बियाह भऽ गेलै, आराम से जेब। की भेलियै? की भेल, की भेल? आँय, बाप रे बा, ये नाव गाँव हँस आब की? आँय, नया नया बियाह भेल हन, नया कनिया मनिया छिकल, ई की करै छै? छिछा बिछा है। आबैत घुरती मायके कहलियै नहि खिया, ओहिना गद भरल यऽ, साँझमे खयलहुँ से। तैयो कहलकै दाइके जाइ छी ससुरारि, कखन देतौ कखन खा ले। आ पेट फुलि कऽ लगैए जेना गैस बनि गेल यऽ। के कहलक आबैत घुरी खाय लए? के कहलक आबैत घुरी? आँय, लोक खालिए पेटे जाइ है कन? आँय, कहलकै विध होइ छै तऽ हमरा पर गोस, हमरा पर कला गोसाइ छी अहाँ। तऽ भऽ गेलै, एक बेर भऽ गेलै ने। हँ। चलू चल। जा जा जा, आब की भेलियै? बाप रे बाप। अरे बाप रे। ये आह, एक बेर हवा छोड़ि लोक, हैं? बेर बेर हवा छोड़ि, उठ उठ। देखियौ, अहाँ हमरा कला उतारै छियै, आब हवा बसात छै, छुटि गेलै तऽ हम की करियै? ये तऽ नया कनिया मनिया पर ई सब शोभा नहि दै है, एकर बर्दाश्त करू मन भिटके लागै है। आँय, तऽ हमर एहिमे कोन गलती छै? चलू। ने हमरे गलती है, हमरे गलती है कि अहाँ से हम बियाह कऽ लेली, हमरे गलती है। कनी रुकू ना। जा जा जा, आब की भेलियै? आब की भेल, आब की भेल? देखी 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 देखी। माइकी। हेग दियो, हेग दियो गाड़ी पर, हेग दियो नया गाड़ी पर। उत उत, उतर ले, उतर ले। अहाँ तऽ एना बजै छियै जेना अहाँ हवा छोड़बे नहि करै छी। ये तऽ लोक एक बेर हवा छोड़े, दू बेर हवा छोड़े, तखनी से अहाँ भरि रास्ता हवा छोड़ते छी कर। आँय, जिए देब कि नहि जिए देब हमरा? ये तो छूटि जाइ छै तऽ हम की करियै? एहिमे हमर कोन गलती? हे भगवान, लोक सब कहते तऽ की? आँय? लोक सब की कहते हमरा जे केहन पदढन की मौगी के उठा के लऽ एलियै हन? जेना कि लागै छै लोक छोड़बे नहि करै छै। हमरा गोस्सा नहि दिलाउ, चल। ये छोड़े है तऽ सबके समय होइ है, सीमा होइ है कन। अहाँ तऽ सीमा पार कऽ देलियै एकदम। तऽ पेट फूलि गेलै हन ने, रास्तामे जाइ जाइत पेट खाली भऽ जेतै। अच्छा ठीक। दिमाग खराब केने, माथा एकदम दही केने। बाप रे, तुरंते तुरंते मिनटे मिनट सेकंड सेकंड पर की होइ है अहाँके? है, बाप रे बाप, उतर उतरू गाड़ी पर से, उतर उतर उतरू गाड़ी पर से, उतर। बाप रे बाप, घिना देलक गाड़ी के एकदम। एहन कहीं पद ढन की मौगी भेलै हन? आँय, देखियौ, अहाँ एते कला गोसाइ छियै? हम अहाँके बाउ छी ने, अहाँ हमर से छियै। हमरा एहन बहु नहीं चाही। जाओ वहाँ झाड़ा फिर के आओ, झाड़ा फिर के आओ, जाओ। यो झाड़ा लगतै तब ने जेबै, जबरदस्ती अहाँ हमरा हगा देबै? बाप रे बाप, केहन मौगी हमरा कपार में सेट गेल से नहि जान। आब नहि पादम, चल। आब एक बेर इधर से हिरब डोलो ने, बुझलिए? आब सीधे घरे पर जाके गाड़ी रुकू। रुकू ना, रुकू ना, रुकू ना, बाप रे बाप रे। रे भाई, आब रे बर्दाश्त करू। जा जा, जाओ, झाड़ फिर के खत्म से, जा झाड़ फिर के। देखियौ, तखनी से पैद पैद के महकेने है, घिनेने है कन गाड़ी के, पूरा नाक जेना बुझा के फटल जाइ है, तेन सरन सरन पदै हेतै ने। बाप रे बाप। झाड़ा लागल रहै छै नहि तैयो कते फिरै, कोई बात नहि, जाइ छी फिर आबै छी झाड़ा। कहने झाड़ा फिरिए। अरे जाओ ना नीचा में बैठ जाओ, जाओ ना नीचा। नहि यौ, अन्य झाड़ा फिर लै छी। जेनी जाके जाओ, वो गाछ के पीछे जाओ। हाँ। जाओ नहीं, जाओ गाछ के पीछे। अहाँ देखैत रहब। हाँ, जाओ, ओतऽ जाओ। कोई आबे न। जाओ गाछ के पीछे, नहीं जाओ, बैठ जाओ। गाछ के पीछे। भगवान, केहन मौगी हमरा कपार में सटि गेल से नहि जान। आँय, ई पदढन की मौगी गला में हमरा ढोल बनि गेल एकदम। की करू नहि करू, हमरा कुछ समझ में नहि आबैया। बाप रे, अगुआ के नीक नहि होते सार के। जब एकरा गैस्ट्रिक के शिकायत छलै, गैस के बीमारी छलै, तऽ काल्हि हमरा बियाह करा देलक। ये भेल। झाड़ा फिर लेलियै हमे। जरा फिर लेलियै? हाँ। पंचुआ के ली ना, गान पोछि लेलियै। बाप रे बाप, धूर हगले गाड़ी जा, जो धोके धोके आउ। कोई बात नहि, गाँव पर धो देम ना हमरा। हे भगवान, ये गाड़ी पर बैसबै केना? ओनाहिते बैस जेबै कल। पानि नहि छलै ने तऽ पोछि लेल, छिछियारा काटि लेलियै। देखियौ ने कनियो अगल बगल में हेतै पानी। रुकू, देखने आबै छी। ओह साला, ई हमरा बुझा पद रहन की के साथ साथ ई पागलो बुझाइ कन। दिमाग एकर खराब भऽ गेलै, दिमाग एकर सठिया गेलै। हे बा, ये भगवान कोन आफत में हम पड़ गेली से नहीं सुनू जाने ना हाँ एगो खत्ता में हेतनी माने पानि रहे ना तो अंगरी भिजा भिजा के पोछि लेलियै पंछुआ कऽ लेलियै हाँ बैस। चल बैसू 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 बैसली आब एक बेर नहीं हम थोड़ा सीधे घरे पर गाड़ी रुकते जबकि मैं वहाँ पर इंतजार करते होते परछन करे ला गाड़ियों के की भऽ गेलै पैसा में आराम से। गदैया गदैया अभी तक के नहीं एलै कखनो विदा करतै बेटी वाला से नहि जान फोनो नहि अबर तक के कहलकै है जे अहाँके माय अबै छियौ कनिया कनिया यै की भेल माय देखे चंगेरा सजल यै बाप रे बाप हम सब कुछ सजा के कखनिए न राखि देने छियै बुझलियै अभी तक नहीं एलै है आ 12 बजे से पहले आ जेतै तऽ विध व्यवहार कऽ के घर में धऽ देबै तऽ अहाँके कुछो पता नहीं है कखनी हेतै आ नहि फोनो कहाँ केलकै यै एते लेट भऽ गेलै एते लेट भऽ गेलै। टाइमो निकलल छै हे हैया आ गेल आ गेल कनिया जल्दी चंगेरा ला चंगेरा ला बौआ बुझलियै बाप रे बाप हट हट आब एलियै सासुर में चलि एलियै के गाँव समाज के लोग सब परछे ला एते के तब जाके एहन कांड करै छै कन भरि रास्ता पदलियै से पदलियै कम से कम घर पर तऽ बर्दाश्त केने रहू आब नहि पदबै काम शुरू करू काम शुरू करू माय हाँ। कते टाइम लगा दे जल्दी आ ना परछन करना हमरा भूखो लागल है कन आरामो करे के थाकल छी कन एलै सुबह के लगन सुबे सुबे दुल्हा के कनिया सुबे सुबे ना कान काटे हमरा, ना कान काटे। एलै रोकऽ के बहुत कोशिश कर रहल छी लेकिन रोकऽ के नाम नहि लऽ रहल छी एहिमे हमर कोन कसूर ये हमर माय है कन हमर भौजाई बगल में है तब जेना करबै तऽ की कहतै इहे बात तऽ हमहूँ कहै छी सीट कऽ के दबने रहै छी तैयो निकलि जाइ छै फाटि। चपने रहू चपने रहू अंदर जब कोहबर घर में जेबै ना सोहारत मनाबे तब जे जते पदे के होतै ते पादम सुबे हे सुबे देवर जी के कनियो सुबे हे सुबे बाप रे बा उतरू उतरू भऽ गेलै माय परछन हाँ भऽ बर्तन धो गेलै लेकिन वही बाकी है हमरा जा जा माय के तऽ भऽ गेलै हमरा बाप रे हमर माय बेहोश भऽ गेलै बेहोश भऽ गेलै अहाँके पाप से हमर माय बेहोश भऽ गेलै माय गे माय ये पानी लानो पानी लानो माय बेहोश भऽ गेलै। बाप रे बाप देखिए हमर भौजियो बेहोश भऽ गेलै ये भौजी भौजी ये भौजी हे भगवान ये ते ते घर में घिना देलकै पझन की मौगी हैं मायो बेहोश भऽ गेलै हमर भौजाइयो बेहोश भऽ ठीक छी यै बाप रे बाप ई कोन गतर के खुशबू लगेलियै देवर जी की कहै छी बाप रे बाप गै म्या गै म्या हमर सास बेहोश आँय केहन पद ढंकी मौगी हमरा कपार में बथा गेल से न जाने बा माये देखियौ परछै छलखिन गीत गाबै छलखिन तऽ सुति के लए रहलखिन आँय सुति रहलै तू पदै छी तेहन सराइ सराइ के महक से जे है का देवर जी। बदबू से ओ बेहोश भऽ गेलै की करियै 4 दिन के निरहल पोठिया माछ हमर माय झाँपि कऽ रखने रहै ओहे आबैत घुरती खा लेलियै तखन से ई बमक पोता निकलि रहल छै ओहिमे से देवर जी बर्दाश्त करू अरे मंगला हाँ मैं अरे बाप रे गै म्या गै म्या देखी मार देखी देखी पानी माना के पानी मानू नहीं है ऐ कते पानी मारबै ई पता नहीं कथी करै छियै अहाँ ई सबटा बुढ़िया के करनामा है बुढ़िया के हैं बुढ़िया के कथी करना केहन मौगी से हमरा बियाह करा देलक से न जान केहन मौगी से उठ रे बा बाप देवर जी अरे बाप रे रे केहन लैले कनिया रे धूर भाई केहन भऽ गेला केहन भऽ गेला तू हैं एक तऽ भरि रास्ता गाड़ी पर बैठल बैठल एला पा देते एला कर हैं मोन जेना बुझा के हमर खराब भऽ गेल तोर रास्ता में झाड़ा फिरा देलियो आ तैयो जाके तोरा आदत नहीं छूटै हो लेकिन तखन इतनी झाड़ा फिर लिए रहे ना ये झाड़ा लागल तो जाओ ना पीछे में शौचालय के झाड़ा फिर लिया ना रुकू ना रुकू ना कनी बाप बर्दाश्त रे होतै तब ने। बाप। अरे बाप रे आ देखिए जा जा ओ, ए भाई, ओनी जा ओनी जा ओनी जा रुकू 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 देखिए देख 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 जा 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 जा। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप देखिए रे देखिए बाप रे बाप रे देखिए देखिए बाप रे बाप बाप रे जा ये मैं गे मैं हमरा घर वाला के की भऽ गेल बाप रे बाप प्राणनाथ प्रिय की भऽ गेल अहाँके स्वामी एक बेर आँखि खोलू अरे अरे बाप रे बाप, कौन कौन सपना हम सजेने रहो। ससुराल जाब, हमर साउस हमरा पर छत घर करत और हम से संगी स्वामीनाथ के साथे हम सुहाग रात मनाब। अरे बाप रे बाप, अरे सुहाग रात मनबे से पहले स्वामीनाथ प्रिय हमर टांग खड़ा कर के दुनिया से चल गेलखिन। स्वामी, स्वामी उठिए, स्वामी उठिए। अरे बाप रे बाप, स्वामी आपको क्या हो गया? स्वामी प्रिय, अरे बाप रे बाप, आ ओह आ ई ऊ अरे बाप रे बाप, उठिए उठिए स्वामी, कथी हो गया था आपको? आ, होतै कथी, तेहन पाद पादलियै कि तीनू गोटा चित्ते पड़ि गेलियै, बेहोश भऽ गेलियै। आँय, एहन कहीं पाद पादलक हन सराइन सराइन। देखिए देखिए, इसमें हमर कौन कसूर है? स्वामीनाथ अब पदा जाता है, खाना खाया था देखिए। पचा नहीं। अब हमसे बर्दाश्त नहीं होगा, अब हमसे बर्दाश्त नहीं होगा। तो? उसको चाप के रखिए, जांत के रखिए। हम सुहाग रात बाद में बनाएंगे। सबसे पहले चलिए आपको डॉक्टर से दिखा देते हैं। अच्छा, नहीं तो घर में अभी 3 गो बेहोश हो गया है, न जाने कितना परसेंट बन जाएगा। रुक जाइए, चलिए रुक जाइए स्वामीनाथ। अब क्या हुआ? स्वामीनाथ 1 मिनट, 1 मिनट, बाप रे, अब क्या हुआ? अरे बाप रे बाप रे बाप रे, नहीं निकालने देंगे, नहीं निकालने देंगे, नहीं निकालने देंगे। आ, आ, आ। अरे बाप रे, ये अखन के अखन चल, गाड़ी पर बैठो, चल। इतना इतना नहीं होते, डॉक्टर से देखा भी पड़ते, गैस वाला डॉक्टर से देखेगा सब बीमारी।